सब्सक्राइब कीजिए और बेल आइकन को हिट करना मत भूलिएगा ताकि सारे वीडियो रिलेटेड लेटेस्ट अपडेट्स आपको मिल सके। सबको मेरा सादर प्रणाम और मधुश्रावणी की ढेर सारी बधाइयाँ। आइए आज दसम दिन की कार्तिक के जन्म की कथा मैथिली में सुनते हैं। एक समय महादेव गौरी के संग संभोग करबाक इच्छासँ निर्जन वन में गेला। ओतय ओ सुगंधित झाड़ी में संभोग करय लगला। महादेव संभोग में एतेक लीन भए गेला जे हुनका सब किछु बिसरि गेलनि। संभोग करैत-करैत बहुत दिन बीति गेल। देवता लोकनिकेँ एहिसँ चिन्ता होअय लगलनि। ओ लोकनि ब्रह्मा ओतय पहुँचलाह आ महादेव जाहि रूप मे संभोग मे लीन छलाह, कहि सुनाओल। एहिसँ जे सन्तान हेतनि से केहन हेतनि, ई पूछल। ब्रह्मा कहलखिन, अहाँ लोकनि एहि लेल चिन्ता जुनि करू। सब कल्याणे होयत। मुदा एतबा अवश्य ध्यान रखैत जाउ जे यदि गौरीक पेट सँ सन्तान होयत त से समस्त संसार के नाश कय देत। तेँ हेतु अहाँ लोकनि महादेव केँ संभोग सँ निवृत्त करबाक उपाय करैत जाउ। सब देवता वन मे जा क हल्ला करय लगलाह। हल्ला कयला सँ महादेवक ध्यान टूटल आ संभोग सँ निवृत्त भेलाह। महादेव संभोग सँ उठलाह त हुनकर अंश पृथ्वी पर खसि पड़लनि। गौरी के एहिसँ बड़ क्रोध भेलनि। ओ सब देवता के श्राप देल जे आइ सँ कोनो देवता के संभोग सँ बच्चा नहि हेतनि। महादेवक अंश के पृथ्वी सहन नहि कय सकली। ओ अंश आगि मे फेकि देलखिन। आगि सेहो भार के नहि सहि सकलाह। ओ ओकरा सरपट वन मे फेकि देलखिन। सरपट पर जाकय ओ अंश छओ सरपट पर जा कऽ ओ अंश छओ मुँह वाला एकटा बच्चा भए गेल। ओहि बाटे कृतिका सब जाइत छली। ओ सब कनैत बच्चा के उठा लेलक। अपन-अपन दूध पियायल। ओहि बच्चा के ओ सब पोसलक। पैघ भेला पर बच्चा के सब तरहक शिक्षा देलक। बच्चा के पोसनिहारि कृतिका सब छली। तें हेतु ओहि बच्चा के नाम कार्तिकेय पड़ल। गणेश जी के जन्म बाद जखन गौरी शंकर के पता लगलखिन जे कार्तिकेय जन्मक त कार्तिकेय के जाके बजाय लेलखिन। देवता लोकनि हुनकर अभिषेक कयल आ अपन सेनापति कार्तिकेय के बनाओल। कार्तिकेय तारकासुर के मारल आ इंद्र के अपन राज्य वापस कय देल। हुनकर विवाह 60 सँ भेल। आशा करती हूँ कि आपको ये कथा अच्छी लगी होगी। इसका अगला भाग गणेश जी के जन्म की कथा दूसरे वीडियो में है। धन्यवाद।